चमचक अइहा हे, अइहा हे। जोतला खेत में बैठिया हे, बैठिया हे। सब रंग पटिया ओछैया हे, ओछैया हे। ओहि पटिया पर कए जना, कए जना। छोटे बड़े नबे जना, नबे जना। नबे जने के खरे पूरी, खरे पूरी। हमरा भैया के सोने चूड़ी, सोने चूड़ी। खोल दा के बार भैया, खोल दा के बार। हम बहिनी जाए सिंह दरबार। सिंह दरबार बहिनी क्या क्या देखा। हाकिम देखा, हुकुम देखा। चारों कोन मजिस्टर देखा। खटिया पर सब भैया देखा। पटिया पर कन्या भौजो देखा। गोदी में होरिल बाबू देखा। भऽ गेलै। हँ। भौजी नीक भेलै ना? हँ, बड़ सुन्दर गीत छलै। हँ। बड़ सुन्दर गीत। हँ, लाउ। ई राखि दियौ। बाहर रखियौ ने इजोत में समा बहिन के। तऽ दियौ ने। हँ। आँय। हँ। अखन तऽ कनियाके भाय नहि एलै। ए, आबऽ वाला छै। आँ? केमरो लुढ़कल होतै। हँ ये। हँ। केमरो लुढ़कल होतै। आइ सुनू ने। बैतालवा तऽ छिते ये बा। हँ। दौड़बाइ के बैताल। ए, कहै छै न। आइ खचरी। हँ। हँ। ओकरा भाई के तऽ कहै छै लुढ़कल होतै। हँ। तोहर से जे एलो विदेश से, हँ। उ कतऽ ओ गुड़कल अपना हेतौ? गाम छथिन। आँय? कहलखिन कि हम फाड़ अपना बहिन से भरा के आ तहन तोरा लगबो। हमरा तऽ बुझाइ छै अपना बहिने संगे गुड़कै छै। हँ, सएह बात है ये। ओ है एकर। हँ। हमर से अपना बहिन संगे गुड़कै छै। हँ। तऽ अहाँके भाई के तऽ आबऽ के चाही अहाँके गुड़काबऽ। सुनू ने। हमरा किया गुड़केतै? ओकर भाई ओकरा अहाँके गुड़काबे ला आयत। आइ सुनू ने। हँ। ओकर भाई ओकरा गुड़कै। हँ। आ अहाँके तऽ दू दू गो भाई गुड़के। ना, हमर साइज छोट छी, हमही गुड़काबै छी ओकरा। आइए। आइ, बाबूजी गीत गाइयो, गीत गाइयो। आइए दाइ। हँ। घरवला कखन आयत अहाँके? हमर? हूँ। उ फाड़ उड़ भरबा के अयथिन न, अयथिन ओना बड़ टेंशन नहि छै अपना आइ डेरा मे केना समझ हेथिन ये? आइ ये, एक भिनसर से सब चीज ओरियाल गेलै हन पाहुन। है तऽ कोनो दोसर जगह छथिन ये गाँव वाली भौजी के तऽ गप सुनियौ ने, दोसर जगह छथिन। अरे हुनकर बहिन छै हुनका लग उ छथिन, बस भऽ गेलै। सुनू ने, कहने छलखिन की हमरा फोन पर जे हँ। भौजी आइ प्रोग्राम नहि हैत अहाँ गाँव मे सामा राति? हँ। होइया ने सब साल? हम कहलियै हँ होइ छै, उएह मीना कुमारी नहि आबै छै? अच्छा। तऽ कहलखिन नहि आम भौजी देखै लए। नहि, हमरा मना कऽ देलखिन, आब नहि जाय दै छथिन। कुमार मे जाइ छलिन देखे, आब नहि ए जाइ। बड़ चालाक यौ, केनियो गोसा नहि होय, छटल नहि यौ। तऽ? बुझैत हैत कि दुनू भौजाइ, हम तऽ लागि जायब सामा खेलै मे भाय संगे। हँ। कहूँ मौगी सब पटिया नहि लिया हमरा देलक। एहन बात नहि छै। सबटा खेला रहा एक नंबर के। हमर घर वाला छाँटल छै, ओकरा हमरा अलावे कोई नहीं पूछै छै। हम किया छी? लाली, लाली। अरे भाई। आबि गेलियै अहाँ। लू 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 हट। ए, छोड़, छोड़। देखै छी दाइ केना करै है। हाँ। भैया। देखियौ। हाँ। रास्ता में ठीक चलो ना? हाँ। माय बाप ठीक है ना? ये भाई। सब ठीक है भाई, रुकू ना, रुकू। बैसू ना, इम्हर आउ ना। आदर से नाम लेली तऽ बादर होइ छी। बैसू ना। बेटा भैया। अरे कनिया क्या पता ना दाइ। आइए। ई कथी बनले छियै ने? ए ए ए, खुलि जातै ये। हाँ ये बड़ खेला रहा है। सुन, ए ए ए ए, देखै छी दीदी तोड़ देतै ये। ये कथी ला एना करै छी? आइए। बाप रे, बस गाड़ी में कोनो घीच दितियै तऽ नंगा भऽ जैतियै। भा किया घीच देत हमरा भाई के? भाई एना झाँक के धर। ये अब चलि एलियै, आब चला सामा सब खेलियै। सब बैठ। सामा खेलियै, उनटे पैंट पहिर के खूब। धर पर, धर पर में पेड़ लेलियै। टेम्पू छूटै छलै। चुंगला भरुआ कैसे के आब चुगला होता के भाई। खपटा में मुंह ये। देखैत आबे। अहाँके भाई कोयला है से मुंह रंगैत आबे। कोयला से किया हम मुंह रंगबैये? अहाँके मुँहे यौ के? पिठार जकाँ। देखै छी दीदी देखै के। छौ, हे हमर भाई का हीरो सन के है। सुनू, हम सिखा दै छी अपना भाई के। भाई की भैया। हाँ। चुगला भैया रोडे रोडे आब लालिया के देखते आब बाप रे बाप। ओकरे ठीके तऽ कहैया। हाँ। ठीके कहैया। भोरवा भैया बारिए बारिए आबे जीव से रास्ता चटाई दे। ए कह दे हमरा भाई के मजाक से उड़बै छियै। ए सब के एहन बात किया करै छी? जेने भाई बेलुरा ये तऽ ना बेलुरी छियै यसगरे भाइयो के हरै वो नहीं कोनो कह वाला बात नहीं है। ये ननद सब, ननद सब होबे करे जबरदस्त जगल जाय सब। है सुनो ने आइए दीदी गे हाँ। भौजाई आगे रही। ई छाड़ा के केकर फोटो है एने? छाड़ा नहीं छी। किया है तऽ? भैया छी भैया। भैया? बौआ रे, ई केकर भैया भेलै? खाट पर के भौ ई हमर भैया। सामा के भैया। इहो सत भैया सामा के हमर। भैया। हाँ। आ ए ई अहाँ के, अहाँ के भैया। बरखा चिड़ गेलै बा। अहाँ के भैया। कोना भूत उड़ के हमर जे भैया बना दै छियै? दै छै हमर भाई ढोरबा के हीरो सन के लगे है। एहन तऽ अहूँ के घर वाला के मुंह नहीं। हमरा तऽ मन देर होइया। बितना के। दीदी देखी तऽ सलमान खान के बॉडी हौ कि नहीं? देखै छियै हमरा भाई के, बाप रे बॉडी बिल्डर है हमर भाई। ये एगो मटकूरी बांध दीतियै आ रूप जे चुतियै से हम अहाँ से पीछे। एते रूप अहाँ के भाई के भगवान देने देखै छी छथि। के दीदी हमरा अपमान कऽ लै है। बड़ अथी है रे, रंगरसिया है, केना नहि बुझल है, ले बा रे। एहि पर बैठ, साइड आइये। में जेतौ। सारी छी तऽ की भऽ गेलै, राम के प्यारी छी। अखनो देखियौ ने ढोरबा के नाक में फोटा रहबे करतै, सुर सुर। बस, आपन घर आ न नहि छूटै है ना। अहाँ कहै छी। हँ, कहू। उ ओना जे अहाँ कहै छियै नाक में पोटा रहै छै, उ ओ नाक पोटा नहि रहै छै ओकरा। जे अहाँके देखै छै। ससुराल। ए सुनै छी। अपन पोटा अहाँके देखियौ, देखियौ ने। ई पोठिया हमर पीछा नहि छोड़ऽ वाला छै। ले ला अहाँके ए देखियौ। हम आबि गेलहुँ। आबि गेल, मालूम छल कि आबे करब। धरू नाइ के। मेहमान जी, आबू। आबू, आइए आबू। खाजा लेलियै या? हे, हाँ। ओने उतारियौ ने हैया, बौआ। हैया ओझा जी। देने, हाँ? ना, ई से धरू भौजी। ए, हे, ए, ओझा जी, के ओरिया के धर ना गे। ओझा जी बनाउ। हे, चलू, देखै छियै? हमर ओझा जी ननद छथिन के। कि चौधरी जी? छोड़ू ने भौजी हमरा। की भेल? हे, हमर ननदोस के देखियौ ने। हाँ। है भौजी हमरा छोड़ू ना। केना अहाँके छोड़ि दू? एते बरस पर अयली हन, आ कनिया एते साल पर अयली, केना छोड़ि दू? क्या दीदी छोड़ दी ना ओकरा बंठा के गे। दिन भऽ गेल हमरा मिलल। आब हे, की हाल चाल है कहू ने ये? की भेल बड़की भौजी कहू? हमरा साथे दशा केने हाँ छियै। कहू। तखन ए? तऽ हमरा भाई के हमरा भाई के छोड़ा, दशा से करबै, लड़के हाँ। छोड़ा। हमरा जे दशा कोई से नहीं। हाँ। यहाँ के भाई के कोई तरह के लाज हमरा लगै है। साथे छोट समझ के हम बच्चा नहीं समझ, बच्चा नहीं समझियो सियान छी। हैया, ललिया दाइ, सुनो ने कहै छी अहाँके। आ कहीं धोखा से जेबी में हाथ घुसिया दे तऽ हमरा नहीं कहब। तऽ भौजी सब अहाँ सब बच्चे के तब रहब। है, ललिया दाइ, पहिले सुनि लिअ। हमरा जेबी में ए सुन हमरा ने। जेबी में हाथ देत ने। खाली हंसिए मजाक करबै कि गीतो गेबै समा सुनियौ ने, ए सुन ने। अठन्नी सिवा चौअन्नी नहि मिलत। हाँ। हमरा जेबी में। हम जे हाथ देबै ने, अहाँ के जेबी में जे हाथ धरत ओकरा दिबौरी के अलावा किछो नहि। ए हम जे हाथ देब ने अहाँके दुला के, ओझा जी। दूगो की सपारी कहू ने निकालि भौजी? लेब हम। नहि, नहि गेलै यौ। ए मन भेलै अइया। मने तऽ है कखन डोल जाय तऽ भागि आबै तऽ छी। चलू। बाप। हाँ कहलियै इएह बहाने हम भौजियो आर से मिल लेबै आइये बढ़िआँ हमरा से। से तऽ झगड़ा केने रहियै अहाँ कि अहाँ जाउ हम नहि जायब। हाँ? ए अहाँ से नहि केलू। हे ये एने देखी आबू ने। देखी अहाँ से नहि केलू, उ तऽ भौजी आर के मुँह देखै के छलै ताहि दुआरे चलि एलियै। अहाँके आइये मुँह ओझा देखै जी। लए आयल। ए भौजी ठीक से हाँ, सुनू ने कहू ना। कते दिन के बाद मिललहुँ हन। हे, एने आउ ने ये, एने आबू ने। गाँव वाली भौजी अहाँके एके बेर कहली ने छोट समझ के बच्चा नहीं समझियौ। वाह। अपना भाई के सम्हारू आ हमरा ओझा जी सब अथी करऽ दिअ। देखियौ सम्हारले है एकर भाई, अहाँ तऽ सम्हारि कऽ रहू। देखियौ हेबे देखै की छियै? भेल यै? कनिया के देखै सम्हारि ने उलट लियौ। पुलट रहलै हन। अभी सब आइये लोंग रहियै। ओकरा कोनो होश आवास है कऽ? से लोग तऽ ओनाहिते तब ना। ना अभिये से घर में जाए से पहले होश खत्म भ गेल। ओझा जी, अहाँके ओझा जी। देखी अपना सैं के अन्ना लोग कहतै। आँय, जे अहाँ से एतऽ आयल हन ने, अहाँके नाम नहि ने लऽ सकै छियै। भाई बेशरम बना के छोड़ि अहाँके देलक। नाम नहि लऽ सकै छियै हम। से तऽ मालूम है। तऽ हम अहाँके टाइटल के बचायब ओझा जी। ए ओझा जी, चौधरी जी, कुंवर जी, पाठक जी, ई सब कहि सकै छी अहाँके। वाह। ए केकरा? ना, हिनकर झा जी छी। उ सब नहि ओझा रे जी बौआ, छी। बौआ, उ सब नहि पड़े। ए, सुनू। उ सब रह दे ना। छे, नहि देखने छी तऽ क्या करै छी अहाँ? लबर लबर सुनू। पसारियौ ना, नीक लगतै। यौ ओझा जी, हाँ, कहू ना। क्या साल पर एलियै हन कई दिन उ अहाँ सब जाए है सामान। ए, गीत होइयो, गीत होइयो, हमरा बाप तक रे। क्या साल भऽ गेल सिहन्ता लागल छल जैतू ससुरारि आ ससुरारि जैतू तऽ कनि भैया भौजी किया के नहि मुँह एलै? कान देखतू। तऽ? ओझा जी, की कहू ना? रास्ता में नहीं ने गड़बड़ेलियै अहाँ? ना। आँ? रास्ता में कहूँ गड़बड़ा दिए? चेक ये। करू। उ तऽ डायरेक्टे हम चलि अहाँ एलियै। बिना हुनका से पूछै छी जेना काल्हिखन हुनकर छठिया रे, हमर सएह छी। हाँ, हो, हमरो तऽ ननदोइ भौजी, गीत छी। गइयो ना, गीत गइयो ना। घर वाला हमरा आयल तऽ सवेरे सकाल खिया पिया सुतब की? देखियौ, देखियौ। सुतले गेलहुँ तऽ ददने ए। ए, बाप रे। छोड़ल जाइए। सुतल लए तैयार भऽ गेलै। नहि, नहि बुझलियै भौजी, 12 बरस पर एलखिन हन आ ये पाहुन। सुनू ने, आ ये डेढ़ बिछना पाहुन के छै। हे डेढ़ बजे नहि कहियो हमरा। कहू ना। सुनू ना भौजी, हमरा दिल में कांटी जकाँ ठक ठक चोट लागल कि कोनो हमरा घर वाला के बौना कहि दैए तऽ। किया बौना कहै छी? का कहली, बौना? यौ 75। देखियौ, जॉनी लीवर से कम लगै छथिन? नहीं नहीं। 75 तऽ कहलियै। हमरा बच्चे की से बड़ छोरा जी, ठीक छियै ने यौ? एकदम ठीक। आइए। ए, बहुत बहिन नन सटियाल छी अहाँ पर। आइए ढोरबा। हे देखू, एहन बात नहि बाजू। ए, की कहू हम? ढोरबा, अहीं कहू, बच्चे से हमरा मन रहै कि नहि कि हम जॉनी लीवर से बियाह करी? आँ? ए ललिया दा। अरे, किस्मत में लिखल है रोड़ा, ए? तऽ कहाँ से एतै ब्रेड पकौड़ा? हाथी पर गौर पूजले रहिए जे हम से हमरा भगवान। ए, सुनू ने। सुनू ने, अहाँ तऽ कहियै कि सलमान खान से बियाह करब। आइ कनिया, सुनू ने। नसीब उ में साइड छलै में रह। जॉनी लीवर। उ साइड में। खुआस तऽ बहुते है एकरा। हमरा ई कोनो बत्ती देवल से सलमान खान से बॉडी से कम है की? हाँ? ए ओझा जी, सुनू। कहू ना। अहाँके जे देखै छी ने, से हमरा की कहू, एते हिया साल यऽ जे मोन होइए सीना से लगा ए, तऽ सटाइए लिअ बढ़िया से। सुनू ना, आय भैया के तऽ छुट्टी हम तऽ भेटबे मेन नहि सीन पर कयलक। गड़बड़ा दै सुनू छियै। ना, भैया के तऽ छुट्टिए पर भेटबे नहि कयलक। लगा जाउ, अहीं सुता लेबै। की भऽ जेतै? ए, ओते न की डेराय के कहब? छै। हे ये, सुनू ने। अचरे तर में झपा जाए। ओ अहाँके मेहमान के लऽ जायत, अहाँ हमर ढोरबा भाई के लऽ जायत। दूरी कोनो कर्मे के नहि। बड़ चिकन ललिया। हे, से केहन बात अहाँ करै छियै? का हम कोनो कर्म केने छियै? देखू, सुनू ने। सब कहै छै घुसिया सुनू ने। से सब करम। हम कहै छी, हम कहै छी, अहाँ कथी छी कहू? केहन केहन खेत के हम टाइम दै छियै? हाँ। ए डोरा जी, लगे में है यौ खेती। फेन देखू, फेन देखू। ए हैया, देखै छियै? हमरा भाई के जे कोदारि छै, बड़ चखबर छै, परती के तोड़ै छै उ। हाँ, डाभी वाला परती के। हमरा तब भेल की जे सुइया से ई बसबिट्टी के कमैनी करै छै। हायो, जाय कतऽ छी? आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आ हे, बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।